है खाओ ना। अहीं खाओ ना। कैला अहाँ के लागी लागल कि हमरा लागी? नहीं खतै। कैला नहीं खतै? जे सहकार नहीं छी से दियो तब खतै। कथी से कारने छलिए? ए जेना अहाँ सबके बुझले नहीं हवा। बुझले में तो बाद में लेब कि अभी ठुसू ना तो। अच्छा ऊ नहीं देबै तो वही चलो हमारे साथ में। गे वन के मजाक होय या। अरे बा कह तो अहाँ मजाक के लिए तो कोनो बड़ी बात नहीं। खाओ ना लियो ना। नहीं खाता। भात तो खा लियो। ए आ कथी के हल्ला होय है? कैला रे मेजबान खाय है? नहीं खाए जे गछ ने छी से दियो रे। ये कथी हम गछ ने छी अहाँ के? ये तो कथी गछ ने छी? बाइक गछने छलिए। रे बघा बेटा, रे बाइक के हैंडलो पकड़ल होता। हमरा नहीं हेतै पकड़ल, हमर बाप के दे ने पकड़ल। बाउला कैला ने बियाह कैली। ए हां तो कथी करै छै? कथी करै छियै? बरियाती छै के बरियाती के झाड़ छै, जो निकल वन घुसा खा खा बढ़िया से। नहीं खेबै। मिरचाई खा लियो। दारू नहीं खतै। नहीं खेबै? नहीं। आयामा क पत्ता झिलमिल झिलमिल फूल सन सन भात रे। आमा क पत्ता झिलमिल झिलमिल फूल सन सन भात रे। एको गो ने रौले दुल्हा कटबौ दुनु कान रे। एको गो ने रौले बराती कटबौ दुनु कान रे। घर जेबे बोलनी पूछतौ के कटल कौ कान रे। घर जेबे बोलनी पूछतौ के कटल कौ कान रे। ससुरा में हम भात ने रौली सौसे कटल कै कान रे। सुनू ना, कान कटेबे नहीं करतै। नहीं कटै। आ गारि नहीं सुनबै। कैला खैबे नहीं करतै, कैला कान कटतै? है से बात। नहीं खबै नहीं, ले रहबै। आगे आ भात के कुआ दरने करियौ बरियाती। कुआ दरने करियौ बड़ भात के खराब छियै। कुआ। हे चुप चाप के बैठू। कतऽ बैठू? तऽ जाउ अहाँके भात खाइ भऽ गेल, अब दुल्हा खेते अछि। भात खाइ भऽ गेलै? तऽ भऽ नहि गेलै? न लड़का खैबे नहीं केलकै तऽ हम कभी तऽ खा लेली। गैया बरियाती में कथी डम्बा पीटे छलियै, दारू पीता जाउ। हमरा रहले कहने छै लड़का जोरे अथी मरबा पर खाइला, ताहि दुआरे। लड़का जरे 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 तऽ खाइए नहि गेल। ए, खा लियो ना। नहीं खेबै। दही हम अपने पौरने छी। नहीं नहीं खेबै हम। हमरो भूख लागल है, अहाँ नहीं खेबै तऽ हम केना खेबै? तऽ अहीं खा लू ना। खा लिए। हाँ तेहन गाँव है ना, एलिए बरियाती सब गाँव मिलके मारलकै उनटल। देख तऽ पाँच साग तब तोड़ि देलकै। खा लिए ना। नहीं खेबै। पूछो ना। हे कथी फुसुर फुसुर करे छी? पाग कैला रे चारि टुकड़ा भेल है। अही के गौआ सब तोड़लकै पाग। हाँ हम जरलियै बर यतै दुल्हा बनि कऽ, ई तऽ ई कुकुर बानर चलि आयल ही तऽ मारतै ना। एके बजे ना तोड़ में दाबि तऽ देतै। एके बाजी ओते दारू पी कऽ बरियाती अतै। अहाँके गाँव हमर रखैत गाँव। हाँ लिअ। अहाँ दारू पीबै छी? हम नहीं दारू पीने छली तऽ। बरियाती रहै। खाउ ना मेहमान, खाउ ना, खाउ ना, लेट होइया। खाओ ना ये। अब बाय। नहीं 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 नहीं। हे दुल्हा के भाई कहू ना खाइला। कैला खतै से? अच्छा ले ना गीत कहै छै, अहाँ सुनू गौर से। आ भात के कुआ दरने करियौ यौ दुल्हा, भात के कुआ दरने करियौ, भातो के ऊपर में राखल है आलू, भातो के ऊपर में राखल है आलू, बहिन ला भेटत भालू यौ दुल्हा, बहिन ला यानी देबा भालू यौ दुल्हा, भात के कुआ दरने करियौ। आरो सुनबै? नहीं खेबै। ई भालू है। आलू ना। ई भालू है। आ सुनू ना कहै छी, आ भातो के ऊपर में राखि देब बतासा, भात के ऊपर में राखि देब पेड़ा पेड़ा, आ मैया ले भेट तो भेड़ा यौ दुल्हा। मन खुश भेल तऽ खाउ ना। खाओ ना। आब एहन एहन अहाँ जे गाड़ी देबै तऽ केना खियतै से बात कहू। गाड़ी नहि यौ बौआ, अहूँ देखते नहीं छी, अखन नहि खायब ना ओहू से भयंकर भयंकर गाड़ी पड़त हमर माय। हाँ भौजी अहाँ शांत रहू लेकिन नहीं गाड़ी में हमर my degree पीएचडी कने तै दुआरे एहन एहन गाड़ी पड़त कि कान से खून निकले लागत। खून निकल लगे। खइयौ ना। नहीं खेबै। नहि तऽ हमर चाट खाय हमर देवर सब आबै छलैया तऽ हमरा देखे कऽ भग। बात छोड़ू, सुनू, मतलब बाइक सहकार नहीं छी ना तऽ बाइक छोड़ि दियौ। हाँ तऽ दुर्गा पूजा आबै दियौ, ओहि मेला में कीन देबै छोटकिनमा बाइक। छोटकिनमा बाइक लऽ के हम की करबै? जा यहाँ छी पोरकी जकाँ तऽ यहाँ बड़का बाइक लऽ कऽ की करब? ए पोरकी लेखा है तऽ केला के से बियाह करे लिए, केला पसंद के लिए? गै, पसंद के लिए जे कोरा में जमैया के लऽ कऽ खेलेबै, हमर बात मानतै, पोसि पालि कऽ बड़का करबै। कि जहन गेलै एक गिरह के है। खाओ ना खाओ ना। कथी कहिए? खाओ ना जल्दी बौआ ये। अरे दूल्हा तू क्या जाने तेरा परिवार छोटा है। अरे दूल्हा तू क्या जाने तेरा परिवार छोटा है। कथी होइया त प्याज फेंका फेंकी। देखो हे यहाँ बराती छी, हमरा हाथ के मार लागत आ सरिया जाय पूरा बढ़िया से। ये भूख लागल हमरा, अपने खाओ ना। त क्या बात कहू, खा लू ना। सुनू सोना साकार लियो, सोना के औंठी खा लेते लो। कह दे अगर सोना के बेटी देलिए से नहीं भेलै। तो सोना से फूलो सोना जेतै कतो रास्ता पे हम हमरो भाई है डायमंड जी का। अरे रे रे एकर भाई का डोना डायमंड जी का देख में छिपा लोटा जी का मुन है, का डोना डायमंड जी का है तो डायमंड है अपने मुंह में बानर जी का। आ मेरा में झाझुर कुत्ता जी का। और ए अरे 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 गे बेटी गे एकरोटा पानी आइन दही ना। खाई दी तब ने पानी पीते यार। जानवर सब या खाओ ना यार। ये माछी वाला भात हैं, ये फूल सब भात ये भाई कौन बड़का हम माछी तो हो। तेरे मैया दूहे गैया तेरा पापा दूध बेचबा है। ए दूध बेचना के जन्म my हैं बड़ी जोर से भूख लागल, जल्दी कोई ना खाई ला ना तो हम खा लेबो। गई के बर्दाश्त कर रहा दीदी कंट्रोल। ए खाओ ना। अहाँ के भूख लागल त कहीं खा लू, केना खती दुला खा तो तबे पहले खती या तो देखल दुल्हा ए नहीं खाई रे गई छोड़ दही ना मेहमान खेती खा ली एक एक और है। नहीं नहीं या खाओ ना यार। नहीं यार एकदम बात कहू त हम अहाँ के पोता छियै, यहाँ के बेटा छियै कि नाइक छी के पीटे छियै। जा तो जमैया रहते गैया सर के तो पीटते नहीं तो दुहेते केना तो ओना के पीटे छियै? जमाई के ना करतै गई गैया आ जमैया के मुतते तो मुता देता है। शांत हो शांत तू तू बैसा हो, तू के लाए पिताई छै बाव के बजा कला घेर के टंगरी में जौरी बांध के मरबा में बांध देब से कह बाप के सम्हार सकबै? कह दे केहन बाव है, केहन बाप से? पहलवान पहलवान है कहन है औंटा के पेट निकलल है बात कर रही है। खा सुनू ना दही हम अपने पड़ने छी। अपने खा लो, अपने खा लो। ना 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 या कंट्रोल कर बेटी भौजी कते कंट्रोल करिए, आउट ऑफ कंट्रोल हो जाए। गंदी करू भूख से पेट में बाघ सब दौड़े है, नोच रही है पेट में बाघ औरी। ए बानर के धिया पुता खाइब के नहीं खाइब के बात कर जाला बानर के धिया पुता ना है, बानर बना दल गया गोगा तन का समधी के भजन दिया। उठ बुआ उठ उठ खा लिया ना। ए खा लू ना खा लू गोर लागे छै खा लू हमर प्रिय पति खा लिया। ए जीजा यो खा लियो ना। नहीं खाब के चितना ए खा लू नहीं खा लू खा लू गोर लागे छै खा लू। खाओ ना। नहीं खते एक बेर कही हवा त कैला जिद करै छी अहाँ सब? नहीं खाब साचो नहीं खाब। भगवान अंतिम बाजी पूछै छै नहीं खाब त ले ले ले। अरे बा अरे बा किना ठोसा लगलै। ए कन्या के संस्कार होय है, घर वाला तो पहले खाए है। भूख लागल छै। अहाँ सब सिखबै छी कि नहीं? ए ओरे ओ किया तो हम नहीं ओ किया छियै। खाइ कहल के त खाइ नहीं छी त कथि करतै, भूख लागल। अरे बा भूसा के विधि होय है। कथि कहला है? ए अहाँ केहन साल छियै? अहाँ के अपना बेटी के सिखौने छियै कोटा बुझ कथि दुल्हा खेबे ने करा कन्या खा लेला, बेटी के ये संस्कार सिखबै छियै। गई कथि रे खाइ लगल छी ओकर जब मेहमान खइते ना तो कथि करिए 20 बाजी करिए खा लिया खा लिया खा लिया खा लिया। देर बितला खइबे नहीं करी त हम कथि करिए? अरे बाप रे बाप अब देर बितला पर चल ले ये यहाँ जना 5 मिनट के रही तेरा बात नहीं रहबे ये नहीं रहबे हैं। अहाँ जवाना मार करै छियै राति ने मार केली त पाग तोड़ हां करनी मार छोड़ दे। हट राति में एक मार करबे के अभी तो कर मार कथी सुनैया खानदान छै त मार नहि करब। गांव घर के ये आती है कथी रीति रिवाज सब चीज पार कर देलियै हैं, जमाई के जे एना ना करै छियै अहाँ के शोभा दै हवा गया जमायन कोकरा है तरे पकड़ते वन हे हाथ से पार कर दी साहब। ये दुल्हा जी हे चलाओ एक मिनट एक मिनट राखी एक मिनट चल चल गे बेटी गे विध होबा दही ना खाइ विध हम होबा दै छी। दही अहाँके वजह से अच्छा, भेलै एकटा बात की कहियै। कथी हम अहाँके घर वाली छियै हाँ हमरा जोड़े अहाँके बियाह भेलै हाँ ई भात है हाँ दही है तरुआ है दुनिया लोग हंसै है लाज नहीं होय है खा लेल खा लेलकै अब जबरदस्ती केला होतै ए भऽ गेलै जब हम अपना मोन से निकलते जबरदस्ती केला होतै ओए चलो आब के बाप बाप दिलियो आब तऽ विध भऽ गेल ना एकरा पकड़ के ल जा आ लगले जैसे दोसर कपड़ा पहिरा गए दिन कर जाय पड़तै चल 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 खाइ दे ना पहिले के खाइ दे ना खइबे ना दही ला ले विध जा के दही ला हमरा अभी फुर्ती देखा वाला चलू बड़का कबलाइन छी अहीं चल चल केहन खुनिया घर में बियाह भऽ गेलै की जाने गेलियै परबा पौरकी सब मारि करे या गाय भैंसी होतै से कते ढाई ढहबल करैत होतै।